राजनीतिक दल के लोग ओकरा यहाँ पहुँच रहा है, ओकर पार्टी के आदमी बहुत पहुँच रहा है, तो बहुत डायरेक्शन जे है दिए के लेल ओकर राजनीतिक दल के, बजरंग दल के, विश्व हिंदू परिषद के, भाजपा के जिला के नेता के आगो पहुँचले, ओकर सबके बयान सुनलिए। जे भी बयान ओकर सबके अभी तक ओकरा मिलले सुनलिए या उ बयान समाज में अमन शांति के नहीं, समाज में सिर्फ विद्रोह फैलावे चैनल पर। और जेना एहि चीज के बीजेपी के लोग मुद्दा बना रहा है, हिंदू मुसलमान के एक दलित परिवार के साथ, पीड़ित परिवार के साथ बहुत जाति भेले, हर बात के दलित और अथी किया जोड़ दे। हम इस चीज के चरित्र बेहतर है तो अहाँ के लिए हिंदू हो या मुसलमान एक एक परिवार अहाँ के साथ खड़ा हो जाए। हम सरोज झा अहाँ सब लोकनि के मिथिला तक न्यूज में स्वागत करै छी। घटना जे ये से बहुत चर्चित है इजरा और रजौड़ा लऽ कऽ, तऽ हम अखन अहाँ सबके बता दी जे हम सतघारा में छी जे इजरा पंचायत में पड़ैया, और सतघारा में ओहि व्यक्ति के पास छी जे बीएमपी के राष्ट्रीय अध्यक्ष छथि आ एगो हिनकर समाज में अलग ही छवि छनि, समाजसेवी छथि, जिनका लग हम हुनके पंचायत के छनि ई मुद्दा छै, तऽ हम हिनका एगो सामाजिक तौर पर कहि सकै छियै जे हिनकासँ हम एहि घटना पर जे छै से इजरा पंचायत के जे लऽ कऽ धर्म समुदाय, मॉब लिंचिंग बहुत सारा एहि पर आरोप प्रत्यारोप लागि रहल अछि, सब लऽ कऽ हम अखन हिनकासँ चर्चा करब एहि घटनाके लऽ कऽ। सर, अपनेके मिथिला तक न्यूज में स्वागत है। जी धन्यवाद। अपने छोट छिन हमर दर्शक के परिचय दऽ दियौ। हमर नाम धनेश्वर महतो भेल, हम भारतीय मित्र पार्टी के अध्यक्ष भेली, राष्ट्रीय अध्यक्ष। सर, ई जे अखन घटना है जे चर्चित है रजौड़ा और इजरा पंचायत के, चूँकि अपने इजरा पंचायत से बिलोंग करै छियै, तऽ ई घटना जे छै से मॉब लिंचिंग के सेहो लागि रहल छै। जेना बजरंग दल उम्हरसँ नेतृत्व कऽ रहल छथिन तऽ ओ अपनेके कहलखिन मॉब लिंचिंग के एकरा नाम देलखिन, आ तऽ ई हिंदू मुस्लिम के लड़ाई बुझि सकै छियै जे लागि रहल छै दू धर्म समुदाय के, तऽ ई घटना पर अपनेके की कहै छियै? सबसे पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके देव। और अहाँ रजौड़ा भी गेलिए या? जी जी। उनका परिवार से भी कुछ सवाल जवाब के लिए या? जी, ओ उम्हर जे छथिन रजौड़ा के परिवार जे छथिन से कहलखिन जे 1997 किछु हिंदू मुस्लिम के लड़ाई भेलै, जे हमर बाबूजी ओकर नेतृत्व केलखिन, अपन समाज के रक्षा केलखिन, ओहि लए आगाँ बढ़लखिन, जकर ओ रंजिश ओ सब लऽ लेलकै। मतलब हमरा नज़र के अंदर तो कोई दंगा आइ तक इजरा पंचायत में भेबे नहीं केलै या हल्का फुल्का लोक झोंक होइत रहे है। सबसे बड़ी बात है चार बर्तन जहाँ रहते ने तो एगो बर्तन के कनी खिंचबै तो तीन गो बर्तन ढनमना जेतै, ओकर आवाज भी एतै। तो जहाँ पर कुछ दू चारि प्रजाति या कुछ भी कहियो, चाहे जानवर में कहियो, इंसान में कहियो, कोनो चीज़ में कहियो, तो कुछ ने कुछ विवाद होते रहे, तो ओकरा एते तूल नहीं देना चाही। हम पहला लफ्ज में कहलिए कि ओहि व्यक्ति के मारलकै या ई सब घोर अपराध केलकै या ओकर कोई समर्थन नहीं कर रहलै, ने हिंदू कर रहलै ने मुसलमान कर रहलै। गलती भेलै या ओकरा सबसे, ओहिके लिए गलती के लिए प्रशासन कुछ व्यक्ति के अरेस्ट भी केलकै या कुछ व्यक्ति के जेल भी भेजलकै या, और वही व्यक्ति सबके हम कहबै कि जल्द से जल्द अहाँ सरेंडर करियो ताकि समाज में तनाव कम हो। जेना हम अहाँके इजरा पंचायत गेल रहियै तऽ ओतऽ जे महिला सब रहथिन हुनकासँ हम पुछलियै जे केना की मामला केना रहै आ केना कोन चीजके लेल अहाँ सब पकड़ि कऽ मारलियै, किछु गलती भेल हेतै तहन। तऽ हुनकर सबके कथा रहनि जे घर मे ताला तोड़ऽ एलखिन आ दोसर मतलब लगेलखिन इल्जाम जे महिलासँ कोनो अफेयर रहै। तऽ एहिमे ई नहि बुझा रहल छै, अगर कोनो महिलासँ अफेयर छै तऽ ताला सुनसान घरके ताला किया तोड़ऽ गेलै, अगर अफेयर रहै तऽ महिला ओतऽ जेथिन। कनिक अपने कहीं पर की कहि रहल छियै? देखियो, हमरो सबके सुनी सुनाई बात है और वही व्यक्ति के चरित्र के जानकारी बहुत सारा व्यक्ति से हम पूछलिए या तो वास्तव में अच्छा अच्छा व्यक्ति से जानकारी लिए के प्रयास के लिए या जेकर समाज में छवि है वही व्यक्ति सबसे कि वो फलना आदमी केहन है, तो वही व्यक्ति सबसे हमरा पास जवाब आयल गा कि वो व्यक्ति करेक्टरलेस आदमी है और वही संबंध में गेलै। वो अलग बात है कि ओकरा पर चोरी के आरोप या फलना या जे भी लग रहा है, या हम अहू पर नहीं कहब कि चोरी करे गेलै या अय्यासी करे गेलै, लेकिन कुछ तो गलत करे गेलै जे वहाँ के समाज आक्रोशित होकर मरलकै। दोसर चीज ओकर परिवार कहि रहलै है कि हमर घरवाला मधुबनी से फूफा के यहाँ से अबै छलै तो कोई कच्चा बनियान पहन कऽ फूफा के यहाँ नहीं जेतै। दूसरी बात, रात में 11 या 12 बजे जे ओकर परिवार कहि रहलै, हम कुछ नहीं कहि रहल छी, ओकर परिवार के बयान के हम दर्शा रहल छी कि ओकर परिवार कहि रहलै कि हमर घरवाला पानी मांगे गेलैया तो ओकरा मारे लगलैया। ई आज तक सुनलिए कि कोई कतौ पानी मांगते तो ओकरा मारे लगतै। और रात के 11 बजे एक हिंदू मुस्लिम परिवार के यहाँ सबसे यहाँ हिंदू की पानी पिए है नहीं पिए है ना, तो वही ठीना के घटना के मात्र 8-10 घर के बाद सब हिंदुए परिवार के घर है। तो कितने ओकरा प्यास लग गए जे ओकरा मतलब मुसलमाने के घर में घुस के पानी मांगे में लगले। भाई नहीं नहीं, ओतऽ ओ सब इल्जाम लगेलखिन जे ओ सब मारलखिन बहुत, तो प्यास लगलनि जे पानि मंगलखिन तो ओ सब पेशाब पिया देलखिन। देखियो दुनिया मान लिए ओना तो जे घटना केलकै ओहि पर कुछ कहल भी नहीं जा सके है, लेकिन एहि तरीका के हमरा नहीं विश्वास होइ है कि एहि तरीका के कोई समाज में आदमी मूत्र पिएतै या मल पिएतै, ई सब चीज़ के हमरा अपना नहीं लग रहा है। बाकी पीड़ित परिवार है, राजनीतिक से जुड़ल परिवार है, राजनीतिक दल के लोग ओकरा यहाँ पहुँच रहे है, ओकर पार्टी के आदमी बहुत पहुँच रहा है, तो बहुत डायरेक्शन जे है दिए के लेल ओकर राजनीतिक दल के, बजरंग दल के, विश्व हिंदू परिषद के, भाजपा के जिला के नेता के आगो पहुँचले, ओकर सबके बयान सुनलिए, जे भी बयान ओकर सबके अभी तक ओकरा मिललै सुनलिए या उ बयान समाज में अमन शांति के नहीं, समाज में सिर्फ विद्रोह फैलावे के बयान है। तो हम ओहन राजनीतिक के घोर निंदा करै छी। अहाँ समाज में आग लगा कर सिर्फ दालि रोटी अपन सेके एलिए या, और भाजपा अभी बेरोजगार पार्टी है तो ओकरा रोजगार चाही, तो रोजगार के लिए एगो अपन अथी व्यक्ति के इस्तेमाल कऽ कऽ हम तऽ कहबै हमर जे लगे है हमरा अपना आपके कि वही व्यक्ति के बढ़ा चढ़ा कऽ जानि बुझि कऽ अहाँ वीडियो सुनने भी होबै कि 6 महीना से ई व्यक्ति पकड़ में नहीं आ रहा है और वहाँ जा रहा है। तो और ओहि पर भी एकरा पास एगो भाला भी मिलल है तीटा के जे काफ़ी धारदार है, तो हो सके है उ व्यक्ति केकरो हत्या करे के व्यू से गया होए, हो सके है व्यक्ति चोरी डकैती करे के या कोनो महिला के रेप करे, कुछ भी ओहि पर कहि सकै छियै, कियाकि ओकरा पास पंचायत में जे सुबेरे भेलै वो हथियार भी राखल है। तो मामला कुछ है कि कुछ ओकरा रंग दिए के प्रयास कयल जा है, ठीक है सफल नहीं भेलै अपना मकसद में, या कहियो कि सफल भी भेलै या कुछ जेना देख रहल छियै न्यूज चैनल पर, और जेना एहि चीज़के बीजेपी के लोग मुद्दा बना रहल है, हिंदू मुसलमान के एक दलित परिवार के साथ पीड़ित परिवार के साथ बहुत जाति भेलै, हर बात के दलित और अथी किया जोड़ि दे है, हम एहि चीज़के खंडन करै छी। दूसरा प्रशासन के भी देखलिए कि ओकरा घर पर जाकऽ कहि रहलै है कि हम जे है का एकरा जल्द से जल्द हरिजन एक लगेलिए या और एकरा सबके जे राशि होइ है से हम सरकार के द्वारा जल्द मुहैया करेबै। तो ई सब चीज़ जे है समाज में गलत चीज़ के बढ़ावा दऽ रहल यऽ, हम एहि चीज़के खंडन करै छी। पीड़ित परिवार है, हम अगर सही परिवार है तो समाज के एक एक व्यक्ति ओकरा सहायता करते होय है ना। जेना अहिस पंचायत में आज से करीब 35 साल पहले एगो घटना घटलै, प्रशासन के कोई गलत कहि देलकै, उ लऽ गेलै उठा कऽ, ओकरा पूरा राति पिटलकै, समाज पूरा आक्रोशित भऽ गेलै। इजरा पंचायत के, मलंगिया पंचायत के हिंदू मुसलमान एक एक बच्चा रहिका थाना पर जाकर धावा बोल देलकै, थाना के माफी मांगे पड़लै और ओकरा छोड़े पड़लै 5 मिनट में। तो यदि अहाँ के चाल चरित्र बेहतर है तो अहाँ के लिए हिंदू हो या मुसलमान एक एक परिवार अहाँ के साथ खड़ा हो जात। कहीं ना कहीं वो व्यक्ति गलत है, ताहि दुआरे कोई ओकरा साथ नहीं है, सिर्फ एक ओकर पार्टी के राजनीतिक दल के लोग साथ है, क्या ओकरा राजनीतिक लाभ लिए के है। अच्छा, अतः धनेश्वर महतो जी जे छथिन से इजरा पंचायत के छथिन, तो चूँकि ओहि दुआरे इजरा के सपोर्ट कर रहल छथिन या मानवता के तौर पर हिंदू मुस्लिम से उठि कऽ अपन एकटा जे सही हालात के विवेचना कऽ रहल छथिन। देखियो हमरा चरित्र सारा जिला जाने, सारा देश जानि रहलै यऽ, हम हिंदू मुसलमान नहीं करै छी। वो हिंदू यदि पॉलिटिक्स नहीं करते ना तो तहे दिल से वो हिंदू के हम साथ दितिए, लेकिन ओकर घर परिवार हर व्यक्ति यहाँ पर राजनीतिक कर रहे, ताहि दुआरे हम ओकरा साथ नहीं छी। और चरित्र के बेहतर व्यक्ति रहते हम पता के लिए, चरित्र के बेहतर व्यक्ति रहते तो धनेश्वर महतो ओकरा लेल लाठी लऽ कऽ आगू खड़ा रहते। कतौ ने कतौ कैरेक्टरलेस छथि ई समाज कहि रहल है, हम तो नहीं देखलिए लेकिन समाज में ओकर चर्चा है। से ई पूछऽ चाहब जे अपनेके एगो मानवीय रूपमे जवाब देलियै, तऽ इजराके जे जे भी समुदायके जे भी आदमी केलखिन हेँ, ई निन्दनीय घटनाके अंजाम देलखिन हेँ, ओ कतऽ तक ठीक छै? एहन घटना नहि अंजाम। घटना देखिए, एगो घटना नहि भेलैया, 2-3 गो घटना भेलैया और सब मुस्लिम समाज के नौजवान लड़का सब केलकैया, जे घोर अपराध है। और हम कहै छियै ओकर जे भी मुस्लिम समाज के लीडर सब है, अपना समाज के जे लड़का गलती केलकैया ओकरा सबके आगे आका माफी मांगना चाही हिंदू समाज के लोग से, और वही लड़का के जे भी दोषी है ओहि सबके कानून के हवाले करना चाही। समाज में अमन शांति कायम करे के लिए ई कदम मुस्लिम समाज के उठाना चाही। कतौ ने कतौ धनेश्वर महतो जी बहुत नीक बात कहलखिन हेँ। आओर हिन्दू मुस्लिमसँ उठि कऽ एगो जे मानवके जे एकटा सत्यता छै, मानवके जे एकटा रूप होबाके चाही, ओहि दृष्टिकोणसँ ई अपनेके जवाब देलखिन हेँ। तऽ हिनकर जवाब बहुत नीक लागल। एहिपर अपनेके सब दर्शक जरूर कमेंट्स जरूर करबै जे ई हिनकर जवाब जे कतेक नीक है आओर ई हिनकर पक्षमे के छी।